बाप रे बाप, तोरा के की जवाब देबै हम? बाबू गौ। हाँ, घरे छी। हाँ, कहलियो जे पासपोर्ट जे लगेने रहियो, हाँ। मलेशिया जाय लए जा पड़तै। आइए छौ मेडिकल। मेडिकल काल्हि छै, तऽ आइ गाड़ी पकड़बै तहन जेबै काल्हि। ओ तऽ ठीके कहली। ले खाना खा ले, तैयार रह तू। बैग आरू ले लेने छी? हम तैयार छियो पूरा, खा ता तन छियो। पैसा आनली तू जे? आबैत हेतै। कहलियै हम कपला भैया के लए कऽ आबै लए, बुझली? तू घर जो, आबैत हेतै तब खाना ताना खा ले। अच्छा, हम केना करै छै? अरे तोरी दीदी ल। अरे ले। बाबू। हम जाइ छी। आ दिन से हमरा दुआरि पर तू घुरि के नहि आइह। बाबू, की सब गछना छै अगर के न दए दै छै हमरा? रंग रंग के गजना हमरा दशा करै छै ई। अखनी की दशा भेलै, ओ 10 बार दशा करबो। यजमान, एना नहि उगताब। माय छुटे गारि पड़ै छै, अगर बाप छुटे गारि पड़ै छै। ई कोनो से आबै छै, लाठी लगा डंगिया दै छै। कहै छै तोहर बाप गछला हमरा दै छौ किया न, से सब। देने छौ? पुछली ने, देने छौ? यजमान, एकटा बात कह। ठीक छै, हम तोरा जते गछ लिया ओ हमर अधिकार छै तोरा दै के। ओ बात हमहूँ मनमे सोचने छियै जे कहिया मेजमान के कहिया पाँच सात टा धिया पुता भए जेतै तब, मरि जेबै तब जेबहो। नहि जेबै। तोरे सामान दै खातिर तऽ छौड़ा के विदेश पठा रहल छियै न। हमरे सामान दै खातिर पठा रहल छै। एकटा साइकिल नहि, एकटा गाड़ी नहि, एकटा मोटरसाइकिल नहि, एकटा पलंग नहि। आब सोचा, एहिठिना हमरा एना करै छै, बेइज्जत करै छै, ओहिठिना हमरा कोन कोन दशा ई करैत हेतै। भाई, तू टेंशन नहीं ले। तोहर बाप जब तक जिंदा छौ ने, सब चीज तोरा देबो हम। दाय, हमर अखनी समय खराब छै। तब हम बुझली? केना करबै तब कम? यजमान, 8 आना सामान दैये देने छियै, 8 आना बाकी छ अभी। ए बाप रे बाप, 8 आना ट्रक दे देने छै, चारि पाँच टा बस हमरा दे देने छै, हेलीकॉप्टर दे देने छै। आधा सामान, इएह टा सामान देख लगैया। कपड़ा बस्ता सब सैत देलकै। अपने जकाँ जे चलि जाइत रह, आब हमरा आइट ना रह पड़तै। यजमान। बेसी हीरो पनी केली तऽ उठिना हम तानि देबो हम। यजमान, हेलीकॉप्टर आ बस ट्रक से तऽ बड़का हम अपन कलेजा के टुकड़ा देने अब छियै। की करते? एकर सुराइ धो धो पीता। हम नहीं रखबै एकरा। जाब हमर सामान नहीं दे ताब हम एकरा नहीं रखबै। हम जाइ। ए साले, कि बियाह तोरा खेल लागे छौ, हैं? ए। ए, तोरा बियाह खेल लागे? तोरा गाम समाज में होइत हेतौ एक दिन? कथी छै, खेल छै न सोता, हैं? ए साल- अखनी ससरी तोड़ देबै ना पकड़ के। देख ले, देख ले, देख ले, देख ले, देख ले। तोरा अखनी हम दे छै। गप तोरा करतै। बियाह खेल लागे छौ रे अखनी? लोग सुनतै गाम। सार छी तऽ सारे जुगाड़, नहीं तऽ बुझ लेबो। यजमान, नया अखनी सारे संगे फाड़ देबो अखनी एतै। बुढ़बा के न। देख ले, देख ले, हमर बेइज्जती कर देबे राज। अखनी देख एकरा ले। हम अरे करी तऽ की करै छी? अखनी एकरा देखा अरे करी तऽ। हट ले बाबू, गाय देखा दे सारा। छोड़ि दे रे, आ जाते चला। लोग की हैं? कहतै? अखनी एकरे खातिर विदेश जाइ छियै हम, एकरे पैसा दे खातिर ना। नया खून के अपने छोड़ा। बहु बेटी के लागी जाइ छी, हमरा खातिर जाइ छी? नहि, अपने बहु बेटी खातिर जाइ। ओना हम मुड़ी पकड़ के हम जे छै ना। लेकिन हट, कोना मुड़ी तोड़ै छै। केना देख केना ले। तोड़ै? हम मेजमान, सुन, ए सुन, चाहे एते दिन बर्दाश्त करल न, 6 महीना और कर। तोहर पाइ पाइ के जते सामान छै सब हम दए देबै। छौड़ा के भेज रहल छियै। हमरा पर गार्जियन छै ने, हमर माय बाबू बजै छै ने। ओ तऽ बजैत हेता, लेकिन की करबह, ससुरो के दुख बुझऽ पड़ता न। एकरा कह दे मुंह सम्हार के रहला। हट ना बाबू, एना नहि बुझतो ई। ये देख। अरे देखै करी छी की ना? करै छी? देखै छी या ना? इधर। तखने देखै छी ना? तू हमरा केना केना करै छै दीदी के, देखै छी ना? एहि सार के देखा छै हमरा, गर्दा हम धरा नहीं रखबै एकरा, ले तऽ। एकरा के हटा ना, एकरा हट ना बाबू। रौ, तू खेल छियै? तोहर हाँ? बहिन छौ, तोरा ओहि टीम ओकरा से ओहि गोर टीम लागऽ खेल छियै। पड़तौ। तू एना जवाब बुझ ले। एक फोन में अखनी 50 टा लफुआ झाड़ के तोहर दाढ़ी हम नोचबे देबो। यजमान, कथी घुमा ला फोन, घुमा घुमा। आइ देखै छै सार कते जे घुमा। कथी ला सारा बहिने में झगड़ा करे छै? लोग सुनते तऽ की कहते? तऽ हम एकरा नहीं बे हमरा मारते तोरा सामने में। मारा देबै हम। हम जीते जी नहीं मर जेबै ई दिन देखै से पहला। तोरा हम जे छै ने चिबे के हम खा लेबो। देखी देखी, अगर बोली देखी, अखनी हट लगो। अरे करी की करै छी? हट ना। हेरो बा, बेटी। दुख रहे छै बस तू कते को कंट्रोल बूढ़ भए गेलियै सबटा सार केस पकड़ जाइ छै से लोग नहि देखै छौ वएह तोरे टेंशन छै ई साल के टेंशन हमरा भेल छै ना एकरे टेंशन छै जाइत रहियै अखनी अखनी कतऽ मलेशिया करा खातिर जाइ छियै हम रुक न रौ मार दे वाह, हमरा मारै बीच छै। में हमर हाँ, तो भाइयो बाबू- बापू को दुख दै छै दाइ टेंशन नहि आ ले तोरा भाय बाप के दुख दै छौ हम कतऽ छियै फुलवारी में सुतै छै देखै छी बाबू देखै छी सुनो मेजबान हम अपन बेटी के तोरा बुढ़वा के संगे मुंह विदा देख के केलियौ। बुढ़वा के मुंह देख के हम मात्रे रे तोरा हम पीस देबो मसाला हटा पर हटा दे ने के पीछे कर हटा दे मुर्गा हट ना बाबू हट ना तू तोरा ये, मारै हट मारै। ना। भेल से एक कहू चुप लोटा रह। पानि देबही से नहि होइ छौ झगड़ा करै छी तू तोरा खातिर हमर इज्जत हमर बर्बाद कर जे तोहर भैया देखै छी हमर भाय विदेश बस जाइ सही छै एक लोटा आनि कऽ। जाइ छै विदेश जाउ ओतऽ से पैसा जो ना रे, ई पानि देवला छै ई एकरा धनी हट ना अखनी हम ए केहन सन ले तऽ हम नहि रहबै हटा ना। आज दिना से तोरा दरवाजा हट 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 ले तऽ हट ले तऽ करी की करै छी निकले छै और एते पहिर ने राखि दे कतऽ निकले छै ये मेहमान धीरज तोरा राख। दरवाजा पर पानि हरबै ले नहि एबो रे एक लोटा एतऽ पहिर के सारा एते रह दो सारा जीवन एते रह पड़तो भरि जिंदगी एते रह पड़तो अरे पानि तऽ हटा बनी तऽ अरे तू एना बनी तऽ ले बनी अरे पकड़ भागले कोनो पकड़ भागले कोनो मेजबान भागि गेलै ने बड़ नीक भेलौ बड़ नीक कहली राखिह बहिन के राख सकबी कहियो हां राखबै ओकर बोली सुनैत रही केना केना बोलैत रहै चल यौ, गेलै। राजा सरंग तक बेटी के नहि राख सकलै जा दी बड़ी चल गेलै। रिसिया छै आब घुरि जा कऽ दी, नहि एलै, नहि नहि एलै। राखू हमरा एते तोरा तो बड़ राखनी नीक से भेलै मेजबान समझते ने बात क भगेली न राख बहिन के आब जिंदगी राखबै ओकरा बहिन के आनबै अखनी एते राखबै ओकरो तोरा एहन बड़ खिसिया पावर छै। छौ राखै के आ तू अखने तो हाथ बचा देले ओकरा एहि साल के देखा दे केना होइ छै एहन केहन राजा महाराजा के तऽ ढिबरी ढील भए जाइ छै आ तू राखबी रे आँय ककरा पास पैसा नहि छै ओते रहते तऽ बेटी के लोग घरे में राखतियै कथी ले बियाह करि कऽ विदा करि दै छै लोग सुन कऽ चाह घुरि एते कऽ नहि एतौ टेंशन बड़ी आब रिसिया छौ हटा छी आँय आब नहि एतौ घुरि कऽ बड़ जो रिसिया छौ। चुपचाप जहिना लड़ाइ करली मेजमान के गोर लागि के हेतौ कि जे करि के हेतौ ओकरा घुमा के आन नहि जेबै हम ओहिना बोलते घर पर कोना बोलते उ अरे बाप छै तोरो नहि देना रहतियो तऽ तोहो कहती कि नहि कहती सब कहै छै एते नहि उगता आ दाइ तू टेंशन नहि ले जब तक तोहर बाप अभ्यास छौ न सब चीज देबो एक एकटा के तोरा जो न देखी न बाप जा चले ना हम जा चले विदेश तू टेंशन नहीं ले सब ओकर देबे ले हम जा चले ले जाय से पहिले जो मेजमान के रास्ता में देखियो कतऽ गेलै हन पकड़ि कऽ दाइ मोटा राख आबै छै मेजबान तू टेंशन नहि ले बाप रे बाप ए ई बेगो ले छौड़ा कर छियै हाँ बाबू गो ले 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 ला के लियो ओकरा स्टार कर ले हमरा ई जे ना ए, हमरा ई जे ई गलाता दे दे न कहियो हमरे गलती हम ही माफी मांगे छ हमर पगड़ी के कनी इज्जत राख गाम में मेजबान बुझलह ना फेर देखाय भाग चलर देखाय अखनी भाग चलर फेर ओकरा भाग चलर देखाय अखनी देख लियो देख लियो मेजबान बौआ, आब चलू नहि ना खाइ, आब किछो नहि खाइ, आब नहि खाइ किछो। सब कोना चीज नहि अहाँके देब एक आब ओकरा एकटा पोलिया कऽ। गिन ए, चलू चलू चलू। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि सादर प्रणाम अखन जे अपने सब वीडियो देख रहल छियै मिथिलांचल में दहेज के खातिर अहिना कटमा कट भए रहल छै और प्रत्येक दिन महिला सामान्य योग्य होइ छै तकरा अपमान करै छै दहेज के खातिर ताहि दुआरे से दर्शक महानुभाव लोकनि अपने सबसँ विनम्र अनुरोध अछि अपने सबसँ निवेदन अछि कमतीमे अपन अपन ठामसँ सहयोग करियौ आ दहेजके उन्मूलन करियौ तखने माता बहिन सबके मान सम्मान हेतै धन्यवाद दर्शक भगवान अपने सबसे एकटा निवेदन करब अपने सब मैथिली चांद आ रामलाल शो के लाइक आ सब्सक्राइब जरूर करब आ अपने सब कमेंट में नीक आ बेजा जरूर लिखब हम आस में छी।